अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक के पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई paper section. Supreme court Jharkhand के देवघर के खजाना सं अवैध रूप सं धन निकाले के जुड़ल मामला में झारखंड कोर्ट द्वारा राजद प्रमुख लालू प्रसाद यादव के देल गेल राहत के सही ठहरौलक अछि। एहि चारा घोटाला के मामला में झारखंड हाई कोर्ट हुनका जमानत देने छल आ अंतिम फैसला धरि हुनका सजा के निलंबित क देने छल। अपने के जनतब दी जे supreme court Jharkhand high court के निर्देश देलक अछि जे एहि मामला में लालू प्रसाद यादव के लंबित आपराधिक अपील के 6 महीना के भीतर निपटारा करे। ईरान मंगल दिन हॉर्मुज स्ट्रेट के क्रूज मिसाइल सं संयुक्त अरब अमीरात के दूटा टैंकर के निशाना बनौलक अछि, जाहि में एकटा भारतीय चालक दल के सदस्य के मृत्यु भ गेल अछि आ 6टा भारतीय आ 2टा यूक्रेनी नागरिक घायल भ गेल। एहि घटना के बाद भारत के विदेश मंत्रालय के deputy chief of mission Mohammad Javad Hosseini समेत ईरान के राजनयिक के बजौलक। जनतब अछि जे ओमान के क्षेत्रीय जल में स्थित हॉर्मुज जलडमरू मध्य सं गुजर रहल यूएई के दूटा तेल टैंकर मोम्बासा आ अल बहियाह जखन दक्षिणी समुद्री मार्ग सं गुजर रहल छल, ओहि समय ईरान के दिस सं दूटा क्रूज मिसाइल दागल गेल। संयुक्त अरब अमीरात में स्थित भारतीय दूतावास सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर मिसाइल हमला में भारतीय नागरिक के मृत्यु पर गहरा शोक व्यक्त कयलक अछि आ कहलक कि ओ पूरा घटनाक्रम पर लगातार नजर बनौने अछि। मध्य प्रदेश के धार में स्थित भोजशाला परिसर के लऽ के सुप्रीम कोर्ट पैघ फैसला सुनौलक अछि। शीर्ष न्यायालय कहलक भोजशाला साइट सं जुड़ल खुजल जगह मुस्लिम पक्ष के शुक्र दिन नमाज अदा करे लेल उपलब्ध कराओल जायत। सुप्रीम कोर्ट अपन आदेश में कहलक कि फिलहाल हम दुनू पक्ष के अधिकार के ख्याल राखैत आवेदक के पक्ष के एक ओपन स्पेस मुहैया करावे के निर्देश राज्य सरकार के दैत छी ताकि ओ 1 से 3 बजे के बीच नमाज अदा क सके। ब्रुसेल्स में आयोजित फिलिस्तीन डोनर ग्रुप के दोसर मंत्री स्तरीय बैसार में भारत दू राज्यक समाधान के प्रति अपन लगातार समर्थन दोहरौलक। भारत संयुक्त राष्ट्र में फिलिस्तीन के सदस्यता के लेल सेहो अपन समर्थन व्यक्त कयलक। बैसार में विदेश मंत्रालय के सचिव श्रीप्रिया रंगनाथन भारत के प्रतिनिधित्व कयलनि। ई आयोजन यूरोपीय आयोग आ फिलिस्तीनी प्राधिकरण के संयुक्त आयोजन में स्थानीय समय अनुसार सोम दिन भेल छल। प्रतिभागी में यूरोपीय संघ के सदस्य देश, फिलिस्तीन आ अन्य प्रमुख अंतर्राष्ट्रीय भागीदार आ वित्तीय संस्थान शामिल छल। अपने के जनतब दऽ दी जे बैसार के दौरान सचिव एहि बात पर जोर देलनि कि भारत बहुत दिन सँ फिलिस्तीन के जनता के विश्वसनीय भागीदार रहल अछि। बिहार के हाई प्रोफाइल बांकीपुर विधानसभा सीट के उपचुनाव के लऽ के खबर सामने आयल अछि जे तेज प्रताप यादव के पार्टी जनशक्ति जनता दल के प्रतिनिधित्व करे वाली प्रत्याशी वीणा मानवी के नामांकन रद्द क देल गेल अछि। खबर के मुताबिक तेज प्रताप यादव बहुत देर धरि ओतय इंतजार कैला आ ओकर बाद कलेक्ट्रेट सँ वापस आबि गेलाह। ओ आरोप लगौलनि जे सरकार हुनक उम्मीदवार के खिलाफ साजिश रचि रहल अछि आ घोषणा कयलनि जे ओ मामला के कोर्ट में लऽ जेताह। गुजरात, महाराष्ट्र आ पूर्वोत्तर भारत के कतेको राज्य में जतय भारी बारिश सँ कतेको इलाका में बाढ़ि जकां हालात अछि, ओतय दिल्ली एनसीआर के समेत देशक कतेको राज्य में पिछला कतेको दिन सँ बारिश नहि भऽ रहल अछि। एहि कारण उमस भरल गर्मी सँ लोक बेहाल अछि। एहि बीच मौसम विभाग बिहार, झारखंड आ पश्चिम बंगाल समेत कतेको राज्य में भारी बरखा के चेतावनी देलक अछि। मौसम विभाग कहलक जे पूर्वोत्तर आ पूर्वी भारत के किछु हिस्सा में बहुत भारी बारिश होय के उम्मीद अछि। सहरसा रेलवे संरक्षण बल आ राज्य रेल पुलिस के संयुक्त अभियान में मंगल दिन भोर में सहरसा रेलवे स्टेशन पर सुपौल से नई दिल्ली जा रहल ट्रेन नंबर 4071 सौ 15 किलो गांजा बरामद कयल गेल। एहि घटना में हरियाणा निवासी के गिरफ्तार सेहो कयल गेल अछि। बरामद गांजा के अनुमानित मूल्य लगभग 7.5 लाख रुपया होयबाक अनुमान अछि। नेपालक तराई क्षेत्र में लगातार बरखा का असर आब बिहार में देखा रहल अछि। सोम दिन दोपहर में कमला नदी के जलस्तर तेजी से बढ़े लागल और 4 बजे धरि खतरा के निशान से महज 26 सेंटीमीटर नीचा ओ पहुंच गेल छल। एकर बाद प्रशासन आ बाढ़ि नियंत्रण विभाग निगरानी आ सुरक्षा व्यवस्था कड़ा क देलक अछि। बाढ़ि नियंत्रण विभाग के अनुसार कमला नदी के लेल खतरा के निशान 50.50 मीटर अछि। सोम दिन साँझ में 4 बजे के नदी के जलस्तर 50.24 मीटर दर्ज कयल गेल। कटिहार में सुरक्षा एजेंसी संयुक्त कार्रवाई करैत पाकिस्तान सं जुड़ल एकटा कथित आतंकी नेटवर्क के संदिग्ध सहयोगी के गिरफ्तार क लेलक। कटिहार पुलिस एकटा केंद्रीय सुरक्षा एजेंसी के संग छापेमारी क कोढ़ा थाना क्षेत्र के मूसापुर निवासी मोहम्मद अहद के हिरासत में लेलक। अपने के जनतब द दी जे कार्यवाही के बाद इलाका में हड़कंप मच गेल अछि आ जांच एजेंसी ओकर संपर्क केर गहन जांच क रहल अछि। अपने के जनतब द दी जे प्रारंभिक जांच में एजेंसी का आरोप अछि जे मोहम्मद अहद पाकिस्तान में बैसल कथित गैंगस्टर राणा हुनैन उर्फ राणा हुसैन के संपर्क में छल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।